नमस्कार, हम ललित नारायण झा एक बेर फेरसँ अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिररमे। यूपीएससी और बीपीएससी पाठ्यक्रम पर आधारित हमरा सबके आई दोसर कार्यक्रम अर्थात गोविंद दास भजनावली के पद्य संख्या 10 लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आबि रहल छी। आशा नहि, पूर्ण विश्वास है जे इहो एपिसोड अपने लोकनिके बहुत नीक लागत, कारण जे पहिल प्रथम एपिसोड छल अर्थात गोविंद दास भजनावली के पद संख्या 7, जकरा पाबि अपने सब बहुतायत संख्यामे जे छै, चाहे ओ फेसबुक होय या विभिन्न माध्यमसँ या फोनके माध्यमसँ, जाहि तरहे हमरा सबके प्रेम, हमरा सबके स्नेह देलहुँ हेँ और आगू और नीकसँ काज करबाक लेल जे छै से जाहि तरहे अहाँ सब कहि रहल छी जे और ई बहुत उपयोगी भऽ सकै छै छात्रक लेल, तऽ हमरा सबके नीक लगैए और उम्मीद करै छी 4-5 एपिसोडके बाद जे छै से अहाँ सबके ई बुझना जायत कि हमसब नियमित रूपसँ जे छै से ई काज करबाक लेल समर्पित छी। आउ प्रोफेसर डॉक्टर नारायण झाके संग हमरा सब चली दोसर क्लासमे और आजुक क्लासमे हमरा सब पद संख्या 10 गोविंद दास भजनावली, ओहिमे हमरा सब ओकर पदके व्याख्या और सविस्तार जे छै से एहिपर बातचीत देखब। एकटा दसम पद, ओहो श्रृंगारिक विषयक पद अछि। एहियोमे श्रृंगारके एकटा प्रांजल भावधारा प्रवाहित भेल अछि। पुनः राधा अपन सखीके अपन प्रेमक अनुभव सुनबै छथिन। पद संख्या 10, एहियो पदमे राधा के हृदयमे कृष्णक प्रति जे प्रेम भाव अछि, जे भक्तिके भाव अछि, जे समर्पणक भाव अछि, जे लगावके भाव अछि, तकर अभिव्यक्ति, तकर संबोधन राधाके मुखसँ भऽ रहल अछि। किनका लग? सखी लग। ई भेलै संदर्भ। नव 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 गुणगण, हे सखी कन्हैया के नव नव गुण आ गण, गुण आ गण मने होइ छै रूप। हे सखी कन्हैया के नव गुण आ नव रूप श्रवण रसायन। कन्हैया के गुण जखन सुनै छी कान से, श्रवण मने कान आ रसायन मने होइ छै औषधि, ओना रसायन मने केमिकल भेलै औषधि। हे सखी जखन कन्हैया के गुण ई कान सुनैए तऽ ओहि कान के लेल ओ औषधि के काज करै छै, दवाई के काज करै छै। आ हुनकर गण, गण मन भेलै रूप, आ जखन ई आँखि हुनकर रूपके देखैत अछि, जखन ई आँखि हुनकर रूपके देखैत अछि तऽ नयन रसायन, तऽ ओ नयनके लेल औषधिके काज करै छै, दवाइके काज करै छै। अर्थात भावार्थ भेलै जे कन्हैयाके गुण सुनलासँ श्रवण शक्ति बढ़ि जाइत अछि आ कन्हैयाके रूपके देखलासँ नयन शक्ति, दृष्टि शक्ति बढ़ि जाइत अछि। ई छथि कन्हैया। रभस संभाषण हृदय रसायन, रभस रस भरल, संभाषण मने बजनाइ, संबोधन। जखन हुनकर रस भरल बोल सुनै छी, जखन हुनकर रस भरल बोल सुनै छी, हृदय रसायन हृदयके आनन्दित कऽ दैत अछि, आह्लादित कऽ दैत अछि, शीतल कऽ दैत अछि। परस रसायन संग, आ जखन हुनकर संग होइए अर्थात मिलन होइए तऽ परस रसायन, परस मिले स्पर्श अर्थात त्वचा, ओ त्वचाके लेल रसायनक काज करैए। जखन मिलन होइत अछि तऽ मिलनके क्रममे दुनू गोटाके त्वचा स्पर्श करतै तऽ ओ त्वचाके लेल औषधिके काज करैए। ए सखी रसमे अंतर्यार, हे सखी, ए सखी मने हे सखी, ई संबोधन भेलै। हे सखी रसमे अंतर्यार, हमर जे यार छथि, यार मने भेलै मित्र, प्रेमी, अर्थात कृष्ण, ओ पूर्ण रूपेण रस पूर्ण छथि, रससँ भरल छथि। श्याम सुनागर, हमर जे श्याम छथि अर्थात कन्हैया, ओ की छथि? सुनागर। सु मने सुन्दर आ नागर मने नगरमे रहैवला नागरिक। कन्हैया जे छथि ओ की छथि? तऽ श्याम सुनागर, श्याम छथि आ एहि नगरके सबसँ सुन्दर नायक छथि। गुण गण आगर, आ गुण आ गण से, गुण आ रूप, गण मने रूप, गुण आ रूपसँ ओ की छथि? आगर छथि, परिपूर्ण छथि। के धनी बिसरे पार, हे धनी, धनी मने नायिका, हे नायिका अहीं कहू जे एहन कन्हैयाके के बिसरत, आ जे बिसरत तकर भाग फूटल छै। श्याम सुनागर गुणगण आगर, श्याम जे छथि नगरके सबसँ सुन्दर नागरिक छथि आ गुण आ रूपसँ ओ परिपूर्ण छथि, तेँ के धनी बिसरय पार, के धनी हुनका बिसरि सकैत अछि। गुरुजन गर्जन, गुरुजन, गुरुजन जे छथि तिनकर जे गर्जन होइए, डाँट फटकार, गृहपति तर्जन, आ गृहपति जे छथि, पति जे छथि हुनकर तर्जन मने प्रताड़ना, आ कुलवती कुवचन, आ कुलवती सब जे छथिन, कुल नल्ला सब जे छथिन, ओ सब जे हमरा कुवचन, कु मने खराब आ वचन मने बोली, गई कतय गेलै राधा, की करै छै, मुँह केहन लागै छै, एहन एहन आदि आदि बहुतो एहन बात छै जे कुवचन कुल ललना सब कहै छथिन। जत परमाद सभी पुनि मेटे, ई जे सबटा परमाद छै, सबटा दुख छै, सबटा उलाहना छै हमरा लेल, ई सबटा उलाहना जे छै सभी पुनि मेटे, सबटा पुनः मेट जायत हमरा लग। हमरा जँ ई आस भऽ जाय, मधुर मुरली आसो आस, जे मुरली मुरलीधर जे छथि अर्थात कन्हैया, मधुर मुरलीके जँ ओ तान छोड़ि देता, मुरली बजाके ओकर स्वर जँ हमरा कान लग प्रतिध्वनित भऽ जायत, तऽ हम बुझबै जे ई सभटा जे गुरुजनके गर्जन मने फटकार, गृहपतिके प्रताड़ना आ कुल ललना सबके जे कुवचन अछि, ई सबटा हमरा हृदयसँ मिट जायत जँ हमरा ई आस भऽ जाय जे कन्हैया मुरलीके तान देथिन बा कन्हैया मुरली बजा कऽ आ हमरा ओ स्वर सुनैमे कर्णगोचर भऽ जाय। की लए करब कुल दिवस दीप, लास्ट पाँति बहुत महत्वपूर्ण, की लए करब कुल दिवस। कहै छथिन कवि राधाके मनोभावसँ कहै छथिन, राधाके मनोविज्ञानमे पैसि कऽ कवि कहै छथिन जे राधा कहै छथिन की लए करब कुल दिवस, कुल मने कुल आ दिवस मने दिन, की लए करब कुल, की लए करब कुल दिवस दीप, एना कऽ पढ़ियौ, की लए करब कुल, कुल लऽ कऽ की करब, कारण कुल जे यऽ दिवस दीप, दिवस मने दिन आ दीप मने दीप, ओ दिनके दीपक समान यऽ, कोन चीज तऽ कुल, तुल, ओकर तुलनामे प्रेम पवन घंडोल, प्रेम रूपी जे पवन अछि घंडोल मने मिझा देत, बुता देत। कुल जे ये कुलके अभिप्राय भेलै एहिठाम, कुलके प्रति सचेष्ट भऽ, कुल मर्यादा, कुल आदर्श, कुल व्यवहार, एहि तरहके जे हमरा लोक शिक्षा दैत दैत अछि, हमरा लेल तऽ ओ कुल दिनके दीपके समान अछि, जकरा प्रेम रूपी जे हवा छै ओ मिझा देतैक। कहबाक अभिप्राय जे कृष्णक प्रति जे राधाके हृदयमे असीम आ अप्रतिम जे प्रेम अछि, ओहि प्रेममे कतेक तीव्र मनोभाव अछि आ ओहि तीव्र मनोभावमे कतेक व्यापक भक्ति अछि, जे कहै छथिन जे कुल लऽ कऽ की करब, कुल तऽ दीनक दीपके समान अछि, जकरा प्रेम रूपी हवा बुझा देत। गोविन्द दास जतन के राख, आब गोविन्द दास सलाह दै छथिन नायके राधेके कि हे राधा, गोविन्द दास जतन के राख। गोविन्द दास कहै छथिन जे ई जे कृष्णक प्रति अहाँके हृदयमे जे असीम प्रेमके भाव यऽ, एकरा नुका कऽ राखू, छुपा कऽ राखू, जतन के राख, यत्नपूर्वक राखू, बचा कऽ राखू। लाजक जाल अगोल, लज्जाके जालमे ओकरा ओगरि कऽ नुका कऽ राखू। एहन नहि ठीक छै, कृष्णक प्रति अहाँके अटूट प्रेम यऽ, ओहि प्रेममे असीम भक्तिके भाव अछि, मुदा ओकरा लोक लाजके परिधिमे, लोक मर्यादाके परिधिमे अहाँ राखू। ई बात के कहै छथिन? गोविन्द दास सलाह दै छथिन ओहि राधाके। एहि पदके माध्यमसँ आम जनके, समाजके एकटा सन्देश देलखिन गोविन्द दास। आब एहिठाम आबियौ जे एहि पदके पढ़लासँ हमरा अहाँके की लाभ। ककरो प्रति अहाँके हृदयमे जे प्रेम यऽ, पिताके प्रति, माताके प्रति, समाजके प्रति, राष्ट्रके प्रति, ओकर प्रदर्शन नहि होइ छै। प्रेम तऽ एकटा व्यापक चीज छै। प्रेमके सन्दर्भमे तऽ कबीर कहलखिन जे निर्गुणके कबीर कवि रहथिन, जे कवि, जे कबीर लिखलखिन जे कबीरा जब हम पैदा हुए हम रोए जग हंसे, ऐसी करनी कर चलो कि हम हंसे और जग रोए। ओ कबीर प्रेम के व्याख्या केलखिन जे पोथी पढ़ पढ़ जगमुआ पंडित भया न कोई, ढाई आखर प्रेम का पढ़े सो पंडित होए। कहबाक अभिप्राय, प्रेम तऽ एकटा भक्ति थिकैक, प्रेम तऽ एकटा निष्ठा थिकैक, प्रेम तऽ एकटा समर्पण थिकैक, प्रेम तऽ एकटा त्याग थिकैक। प्रेम मने ई नहि बुझबै जे ओकर जे छोट सनक अर्थ हम अहाँ लगबै छी। प्रेम अपना आपमे व्यापक चीज छै। कंसके अपन पिताके प्रति प्रेम नहि छलैक। कंस युवराज रहै मथुराके आ उग्रसेन महाराज रहथिन। पिताके प्रति प्रेम नहि छलैक। जखन दुखी प्रजा, पीड़ित प्रजा, अपमानित प्रजा, ककरासँ अथी कंससँ सताओल प्रजा जखन उग्रसेनके कहै गेलखिन कि महाराज युवराज हमें ना समझते हैं ना हमारी बहु बेटियों को, बहुत प्रताड़ित करते हैं, बहुत प्रताड़ित करते हैं। मात्र ओ गरीब प्रजा एतबे कहलकै उग्रसेनके, चाटुकार सब दिना, कनफुकबा सब दिना, कि ओ दौड़ के जाके कहलकै कंसके, युवराज यह जो सड़ी गली प्रजा है, ई जे सड़ल गलल प्रजा अछि, ई अहाँके सन्दर्भमे महाराजके किछु कहिके अहाँके प्रति हुनका भड़का रहल अछि। उम्हरसँ ललकैत एलै कंस, कहलकै हे रे बुढ़वा, ए बुढ़े, गद्दी से उतरो, आज महाराज का मुकुट मुझे पहनाओ, और नहीं पहनाओगे तो आज घसीट करके उतार दूंगा। ई के कहै छै? बेटा कहै छै। किनका कहै छै? बापके कहै छै। आ ओ वृद्ध लाचार छलै, उतरि गेलै, मुकुट पहिना देलकै उग्रसेन बेटाके, विवशतामे, प्रेममे नहि। आ मुकुट पहिर के सिंहासन पर बैसै छै, आदेश दै छै, सैनिकों इस बूढ़े को बंदी बना लो, और सुनो मेरी नज़र इस बूढ़े के जिस अंग पर जाए वहाँ बेड़ियाँ ही बेड़ियाँ दिखाई पड़े। कहू ई प्रेम छियै? ई प्रेम भेलै? तऽ प्रेम बाप बेटामे प्रेम रहै छै आ नहि रहै छै। प्रेम तऽ एकटा व्यापक चीज छै। गोविन्द दास एहि पदके माध्यमसँ समाजके सन्देश देलखिन जे किनको प्रति जे प्रेम यऽ ओहि प्रेमके लाजके जालमे अर्थात मर्यादामे राखू, शिष्ट शिष्ट भावमे राखू, आ प्रेम प्रदर्शनके चीज नहि होइ छै। एहि तरह गोविन्द दास पद संख्या, गोविन्द दास की पद संख्या हम 10 पढ़ेलहुँ। आशा नहि पूर्ण विश्वास है जे अपने लोकनिके ई क्लास बहुत नीक लागल हैत, और अगिला क्लासमे जे छै से फेर एकटा कोनो पद, दोसर पदके लऽ कऽ हमरा सब अपने लोकनिक सोझाँ उपस्थित हैब। ता धरिके लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। अहिना देखैत रही, सुनैत रही, पढ़ैत रही मिथिला मिरर। अगर अपने सब यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके बेसीसँ बेसी सब्सक्राइब करी, और अगर फेसबुकके माध्यमसँ वीडियो देख रहल छी तऽ पेजके लाइक शेयर अवश्य करी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।